देखै छी बाप रे सब घर खुलले इहो किचन घर खुलले ओहो घर खुलले हमरा अंगना घरमे जेना लगै छै लोगे न छै अरे छी ना घरमे रे ए गौ बाप गौ जखनी आबै छौ घर अंगनामे जेना लगै छै कि ए तोरा लिए बिहान नहि भेल छा ई 12 1 बाजि गेलै हा केले कहने रहियो ने गिरा दिए अंगना में रौद लगते पीट लिहा ए सुखै छलै माइत गेलै पीट लेबै कखनो सुखै छला हँ केला बड़ी मन से बजै छी ने केला चुप कर कथी लए खिसिया कखनी रौद लगते जे उ पीटल जेतै हैं तऽ लागतै ने अखनी तऽ अंगना मे रौदे एलैया आ कनी कला में छायर चलि जेतै तऽ सुखतै कतऽ सुखि जेतै ने बिना मतलब के अरे कोना अंठी मचारी अंगेठी करै छ रे घरेमे छै कोढ़ीबा सुतल छै घरेमे रे कोढ़ीबा बाहर या आबू ने ऊपरे ओ है नीचे नहि जेबै हम ऊपर लो की बना भेलो माय कथी लए हल्ला करै छी गे अरे तोरे उठा के दे छौ देखी ने लोग काम करै छै कि नहि करै छै दुनू टा खा लै छियै एक थारी आ जाके घरमे घसिया के सुति रहै छी हँ कनिए देर तऽ आराम कर लिअ माय खेती गृहस्थी केना कहियो आगू कोई बढ़ले या तू बढ़बी कते जिंदगी उ बीत कते गेल। दिन भेलै छप्पर पर केला के दालि जे खाइत रहै छी केला के दालि सटा सटा कहलियै तऽ सप्तरी वाली के कहलकै कनि खराइ छै तऽ झाड़ि देबै बाप छोटका माय गे कतबो तू जिंदगी भरि कमेली कुछ कर सकली हेलो धनि देखी हम 2 टका के काम केना करै छी कते मेहनत से कमबै छी हम बैठल रहै छी माय गे अखनियो बाजार से एलियै हम थाकल छलियै कनि गिलास सुतल तऽ बाहर मे रहै छी बाहरे काम घरो आबै छी तऽ घरो के काम देखबी तब ने हेतै रे आइ छुट्टी छै एक दिना छुट्टी मे छियै अखनी बैठल तऽ एको दिना तऽ रेस्ट करऽ दे माय सएह कहलियै बुझली ने माय ओना नहि एक अरे तऽ तू रही थाकल ई तऽ नहि रहौ थाकल इएह गिरा देती अंगना के काम नहि कहियो पूछै छी माय थाकल नहि रहियै ओ एकरे जाते हमरा कनि जानि दे कहियो पूछै छी बौआ रे केना छी की छी केहन समस्या छौ कतऽ कतऽ खटै छी कतऽ से पैसा कमबै छी आज था यो अखनी बुढ़बा सुनैत हेतै दुआर पर से ओहो एहने बोलते एतै तऽ ओतने ओकरो देख तनिया। केना बजै छै हम से नहि लोग कहलियै हम कनि आइना बजतै रे लोग की कहतै हमरा अहाँके कहलहुँ ने हँ से हम कनि नहि हमरा कहलियै मम्मी पापा दए कनि नीकसँ बोलू ने बुढ़वा कहै छी तऽ बुढ़वाके तऽ ओकरा बता भाय तऽ कहतै हमरा बुढ़वा कतौ तोहर बोरिया नहि पापा भैया कहि कऽ पापा कहू मम्मी खेत कहू। से एलियै हँ बुढ़वा जूना कर छलै हम लार बान्है छलियै हँ आब कखनी ओ केले बुढ़वा मरै छै बेमारिया लोग एलै आब केले गिराब एल हँ तऽ केले गिराब ने हमे कहै छियौ तऽ जिला के धंधा तोरे टा छौ जान एक लोटा पानि भैया दियौ। नहि गिरेना छै पानि खाली दियौ। जेबै तऽ हम कहै छियै आइ नहि गिरलै काल्हि गिरतै कि नहि गिरतै मरि जाइ छी डाँड़ पीढ़ी टूटि जाइए चौरी से लए कऽ तुरन्ते घर खाना न लग गहूम मे पानि नहि बनबऽ लगतियै तऽ हमहूँ संगे आयल आना आब तू ओकरा करबे भए गेलै ई बात गहूम। पूरा लागि जाइए हमरा की बुझबी तू रे राम के हम बुझै कथी लए छियै माय। बुझिया कऽ तू बुढ़वा सब बेमारिया नहि सकै छै एकरा पीढ़ी मे हमरा खटऽ पड़ैए ओकरा ओकरा आइ छुट्टी छलै ने तऽ ओही से कनि हम घर मे जे हाथ दुखाइ जा छै। ने अब पीटऽ गऽ सुन न, हम अपन नहि पीट लेबै लिअ, तोरा अरे छोड़ कथी हटा लए की दाबै छै नहि हमरा ये लिअ पानि पी। पानि पी पी ले ने कनिये पानि की करबै की पीबै मन के फेंक दी गिलास बना कऽ हमे सुन न, हम पी ले, ओना कहै नहि छियौ, खिसियाना। लोग दुलफी मे पानि ढारै छै आ तोहर तुलसी मे ढारलही जे एहन संस्कारी पुतोह छोड़ि पाबली दू ने बाद बाकी हम सब कर लेबै ने कथी भोरे करै छी? गेलियै जनरेटरा एहिठिना कहै छियौ पोल बजा कऽ देखही ने लीला लोग पुतोह केना केना करै छै मन नहि हेतौ ओहि अंगनामे अथी ओहि अंगना में छै ने कनियो बहुरिया सबके देखबी छोड़ दे हम बड़ा नहीं करबो अपन तू कभी जे ने बड़ा ओते करबो ओकरा झाँपै छी आ तोपै छी कोन जरूरी है बेटीमे आ पुतोहमे कोन फरक हम से वएह पूछै बात छी हमहूँ सोचैत रहै छी एना जे सुना हमर बाप माय ई हमर घर दुनू बार टा नीक नीक बात कहै छन हमरा तोरा पेरै छै पेरै छै हमरा हम तोरा। की घर करबै से बाहर धरि खटाबैया जतनी सकबिही ततनी ने पापा, एना करबिही सुनू। भगवानो गोसैया हमरा एकेटा बेटा देलकै दूटा दैतियै तऽ एकरा हम दुइटा मे तऽ दशा हेती हौ से नहि पापा एना सुनू ने कथी पाँचो हल्ला टा करै होइ छै छथिन? लोक के तऽ भले होइ छै हम कथी कहै छी मम्मी सुनलखिन जने लगा के कर लेबै की हेतै नहि तो सकै कथी छथिन लए तऽ कथी एते लए खटै करै छी छथिन? बाबू? ई जे धनिक छै हमे जे हमरा जने लए जने जे लगेबै से अपना ओना हम तऽ- की करबै जाबऽ सकै हमर छियै कथन ताबे छै पापा से जतने सकै छथिन ओतने करो नहि सकै छथिन 10 कथी लए मन करथिन? बचै छै तऽ ए तोहर घर सुन मे होइ छै। ई कनिये टा सँ हाथ सँ क्या एलै नोह लए कऽ कमेलकै लोक के से केना जान दए के दए देतै? देबै हमे बात तऽ से छै। तऽ हम कथी करी, हम जतने सकबै हम बाबू, ओतने करबै ने। जे सकै छी माय, जे सकै छी कर, आ नहि सकै छी ने तऽ छोड़ि दही। माय के या बाप के एकटा मीठ बोलियो ने कहऽ पड़ै तऽ छै। हमरो के दुनू प्राणी कहियो। नहि, से तऽ नहि कहै छै, टिटका टिटका के पेरै छै दुनू गोरा के। ई जा सकै मारै छियै बधी। सएह हम कहियो कहलियै से जाउ ए, खेत? हम एक कहियो रत्ती बुढ़िया के कहलियै? बड्ड भीड़ होइ छै, घाट ये। सेबो कए दहक चलू ने, लागत। टाइम हमरा लागि नहि करो ने, हम जो कोनो एक रत्ती जाइत दै हमरा छी। से दो बोर खटे। ओकरा ई दए नहि करतै, तोरा बेटा नहि छौ बाप कोन करे नहि, बला। हमरा बुढ़बा नहि कर, कोदारि जा ने। मारऽ, बुढ़बा चलिए हम बाबू, जोतऽ। कनी टांग जाइत बुढ़बा जूना करै छै बुढ़बा। चल तऽ बाबू गो, चल। चल तऽ चढ़ि दै छियौ पीठी पर, चल तऽ। की हमरा कए देबह तू? आ जाइत जाहि नहि देबह छियै। मरै छै ककरा ने रामखेला, तोरे दुनू प्राणी हँ ने। तऽ हम की कहै छियौ गे? की करबै, सारा पर लए के जेबै हमे आ बुढ़बा? तऽ कहियो कुछो कहै छौ हमरा के दुनू प्राणी? चलू ने। आँय? कते बाजै छथिन, मन खराब हम भऽ कहै छियै की कहुना के 10 मन 10,000 भए जाय हमरा बेटा के, तकर नहि पड़तै। ये बेटा पुतोहु सोचबे बाबू नहि पेट कुनिया दही ने तू, पेट कुनिया दही। भेलै भेलै, छोड़ ने।